साग साग ले जेबै साग ले जेबह आ साग ले जेबही कोइ अङ्गनामे नहि छी कोइ ने बजै छी कोन साग छियो मैया गे कोइ ने बजै छै भारी लगल कते ने कते पटुआ मरुआ साग छै बड़ी नीक साग या या छै। या अंगने या अंगने या अङ्गने या नीक छौ ने साग हँ नीके छै ना या बड़ी नीक छै केना दै छी गे साग हाँ? साग तऽ बौआ रे अखनी 30 टका छौ धान के क्या खूटत है धान के 4 कुटा देबौ गहूम के क्या टका दै छी गे डेढ़िया देबौ डेढ़िया बुझै छी या हम नहि बुझै छियै तऽ देखबो पहिले हँ तब तऽ चल डेढ़िया देबौ कौन सा लेबा तऽ बनी बखत छै हँ हँ या ने लेबै तऽ अंगने मे राख ने ओना हवा उठै छै देखी ने गर्दा पड़ै छै साग मटा राख बनी राख भारी लगा अरे बारे बड़ी ललिचगर साग हाँ छै बड़ी मैया गे। ललिचगर बड़ी नीक छौ बाबू रे खाद ताद नहि देल छौ बड़ी नीक साग छौ खड़ो तड़ो काटि के लए लाबै तऽ की छियै करबी बाबू रे आँखि कान नहि छौ तऽ आब की करबो जेना तेना सुधै अपने बाड़ी मे छियै अपने बाड़ीमे छै बाबू रे खाद ताद नहि देल छौ बड़ी चिकन साग छौ बेसी गोबर तोबर नहि ने नहि किछो नहि देल छौ बाबू किछो नहि देल छौ बड़ खायल छौ ले बोनी क्या दे रे मैया हाँ गो और रह रह कहै छी एगे तोर के आब छी साग पात बेचे वाला गया की करबो बाबू रे अले बाबू ए बाबू नहि बेच कऽ बनतौ पेंसी में उठै छौ ने तोरा गया हाँ हाँ उठै छौ बाबू रे आ पेंसी में उठै छौ तब तऽ भए गेली ज्येष्ठ नागरिक तऽ कथी ले हाँ। साग बेचै छी आ ये बेटा नहि उठलो बाबू रे कनि तकलीफ भए गेलो अंगनामे एकटा बड़ी नीक कनकिरबी छौ आब की करबो ओकरा आब सिंगार पेटार फलने चिलने तिनुने तरकारिएमे भनसा भातमे देरी लागि जाइ छै तऽ कहलियै आब जाय कुछ हेतै ए, से हँ ठीके। नूने तेले चले आबे ले तऽ भने एकटा बात कहिए देली मैया बुझलियै हँ। की कहबो मैया हमरो बड़ दुख छै बुढ़िया के पोर साल अथी लखवा मारि देलकै ने हँ गो बाबू चलि जाइते रहि गेला तऽ कोइ नहि छै हमरा घर मेख गो मरि गेलै पोरके की आहा घरमे कोइ नहि छौ गो बाबू गो कोइ नहि छै बुढ़बो बुढ़बा तऽ कहिया छोटे मे चलि गेलो आ बुढ़ियो रहे ओ चलिए गेल कहलियो तू तऽ सब गाम जाइ छी ने साग पात तरकारी थरकारी हँ बेचै गो लए। हँ जाइ छियै बेटा हँ जाइ छियै एकटा नीक लड़की खानदान पंदान वाला नहि भेटै छै लड़की गो सब चीज के हमरा भरपूर छै 2 बीघा खेत छौ मकान देखै छी बनेने छियै ई तोरे तो बाप गो हाँ। तोरे घर द्वार गो हाँ अपने आबै नहि छली अच्छा। बुढ़िया रहै छलै तऽ हाँ, हाँ। बिना तू तरकारी देने नहि जाइ छली हाँ, से तऽ सब ने आबै बिरवा छली राखि दै छलो धान के सटा मे हाँ। भदवा छै तऽ धाने राखि दै छियै लए दोसर दिना लए आ जाइ दोसर ना लए जाइ छलियै से हाँ। तऽ कोनो तल बिचल नहि छलै बाबू गो अच्छा ठीके छै तोहर बियाह नहि भेल छह बियाह लगेने रहे की तही बीच में बुढ़िया मरि गेलै ओ बेटी वाला कए लेलकै नहि मानलकै आ हा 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 तऽ हम कहलियै छोड़ि दही तऽ आब से वाला बात छै तऽ आब तऽ कोइ रहतौ तब ने आ तकियो गो कए हँ हँ लेतौ। हँ गो हँ आ तोरा मैया अपने जानि कऽ हम कहै छियौ हे कनि नीक लड़की हँ खानदान पानदान ताकि कऽ एकटा हमरा कए देती ने हँ तऽ हमरो जीवन कटि जैतियै असगरे हम हँ। की एक छाक भनसा करि जो एक छाक भुखले रही मामा वएह खा लै छियै बस ये दिनका खाइत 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 चिकना गुड़ी आ नून मरचाइ हाय। दए देलहुँ एक लोटा पानि आ घैंचि लेलहुँ बाबू रे एकटा गप कहियो तोरा तू तऽ कहले तऽ नहि कोनो बात आब खानदान लड़की हम हमरा नहि हेत खानदान अखनी बाबू कतौ 8 टोलमे ताकबी नहि भेटतौ हमरा नहि हेत शुद्ध लोग हँ ओहिने हमरो हाँ, सुनऽ चाही बाबू गो हमरा नहि हेत खानदानी हमरा नहि हेत शुद्ध हम प्रेम शुद्ध छौ बेटा प्रेम शुद्ध छौ हमरा एक नंबर लड़की छौ बच्चा बियाहिल बाबू गो एक नंबर अपने कनखिर हाँ गो बाबू अपने कनखिर छौ गो बेटा हमर गो वएह क्या धए के छौ पूरा आश्रम के भार वएह राखने छौ भनसा भात नीक से करै हाँ छै गो ने? माय हम ए तऽ सब हमरा चीज क्या ने दैये हमरा देखी जुग सब दिना नाम हाँ लेबो गो, तोहर। बेटा हमर कहियो ना हम दुख तकलीफ देबो हाँ, तऽ भेलै बेटा नहि नीक ढंग से जे राखबह भनसा टा कए के हमरा खाय लए दए देलको हाँ, हाँ। तऽ बुझि लही जे हम राय के पर्वत कर छै पर्वत के राय कर छै हमरा उल्टाबैत देरी नहि लगी धरू भनसे टा देतौ क्या खा तेहन खानदानी घरके बच्चा छै ने हमारा तेहन सब चीज लुरि सीख लेने छौ जे कखनी उठतौ जे कोइ ओकरा प्यार नहि मैया, देतौ हे, गोर लगै छै प्यार नहि पकड़ै देतौ छै। बाबू क्या दे हमरा तू अपने नहि। कनकिरबी से क्या दे तेहन हमर कनकिरबी छौ ने आधा पर राते उठतौ अंगना बढ़ना घर बढ़ना कोला नीपना चाउर काटना बर्तन मलना लेहेना पूजा केना तब जाकऽ हमरा उठबै छै गे मिया कतऽ कतऽ न ताकलियो तोरा आगे कहाँ भेटली हाँ गो बाबू हम तऽ साग लए के मैया एलियौ। दबियो नहीं क्या दाब कतऽ कतऽ न ताकलियो हमरा अथी मास्टर लाइसेंस के फॉर्म भरल छै पैसा ला ना आ देबो पैसा रह रह एकटा गप मैया आ गई यानी हाँ गो की गो बाबू इएह हाँ गो बेटा इएह छियै मन चप चप करै छै मैया हे हाँ, इएह लड़की छै देखा देखै सुनै कने बेजा छै बड़ नीक बड़ चल सुन्दर आधा पर उठ के पूजा पाठ कर हमर राजपाट के सम्हारि आ लेतौ कौ सम्हार की जे चम चम जे कहै छौ ने गे पैसा ला ओकरो बात बुझै छै तऽ छै ने तऽ हमही दए देबै बुझलियै हमरा तऽ अखनी बहन कथी कहै छी कह तऽ कहै छौ पैसा ला ने फॉर्म भरै लए छै फार्म भरल छ तब हम अखनी देखी तऽ देखी तऽ बहन ओटा भेल छै अखनी पैसा के देखी तऽ बहन ओटा भेल अखनी भर करी साग राखबे केलिए तऽ आब ई बिकतै कोइ देतै तब ने देबऽ आ घरोमे जे दूटा टाका छै तखनी आइयो ताला टा लागल छै। टाइम छै गे फॉर्म भरै अच्छा तऽ ठीके छै तऽ हम भाँज लए कऽ दै छियौ तू अस्थिर रह हमरा बिकै छै ने हम भाँज लए कऽ दै छियौ हम ओकरो आर सब बौआ आर सब पैसा खोचा लए कऽ तोरा दै छियौ फॉर्म भरि आबिहे मैया गे एगो देखी साग बड़ नीक छौ हमरा हँ गो बेटा बड़ नीक साग छै गो साग औरो तऽ बर्तन नहि हे राखि दै छै सुरता नहि रहै छै केना ने पागल जकाँ मन करैत हँ रहैए हँ गो करी बेटा हँ कोइ रहतो अंगना मे तब ने कोनो बात व्यवस्था लभा करबै। साग छै रह झोरा लाबि दै छियौ हम एहिमे धए दे हम अपने बनेबै अखनिए कुर्सी पर बैठ के आ बना लेबै हे भगवान देखो कोइ नहि छै केनहार हे भगवान अपने से करी धरी छै एहिमे के धए दे किन्ना बीजोबी अच्छा अच्छा उ छिटे दए दही ना उ लए लेना तू गे आँय ई छिटे दए नहि देबऽ ओते नहि लेबै ओते के तऽ ओते असगरे छै असगरे दाइ छियै, हमरा के छै खेना बाबू के असगरे छै के छै खेनहार कनिए दै छियै आँय? असगर भैया गप करियै हँ हँ करबै भैया नहि कोनो दुख तकलीफ नहि देबो तोहर ला बड नीक से ला भेलन गो हँ, भए गेलै हले ले पैसा दए कनिए बाबू हमरा बहिन नीकसँ कए दए दै कन हले इएह लए ले आ काम करिया आबैत रहिया एगो बाप हमर एगो नीक हेतौ एगो बेटा पैसा वाला मैया हे। हम कहलियो अच्छा ठीक छै आब हमर खन गिरबी फारम भरि लेत एगो बाबू के ले तोरो काम भए जेतौ, हमरो काम भए जेतै। दे गे कथी के अले ई पैसा से ले लिअ एहि लए कऽ आब काम भए ने उगरि जेतौ कनि न न आबिह तोरा कथी कहैत रहो भेलो या ए भेलो मैया हेलो ई भिंडी अपने बाड़ी में फड़ैत रही हो ना जा कनी बेच लिया भक भक गारा लगैत रही हम खाइत रही। देखी कते दिलदार तू कथी ला पैसा देलको ओते आइ गो आ ई साग लेलकै ने तऽ कहलकै कि मैया तू लेता बेगरता करिह आ हमरा नहि हेतौ तऽ दोसरो लए दए दिह और फिर तो तू बेगरता छौड़ा के मन आम देखलियो नहि ए हो छौड़ा नहि कह बाबू गे ककरो बच्चा बच्चा छियै चुप बियाह करै लए चाहै छी देखै छी कते घर दुआर छै के नीक बेजा छै कहुना घरमे भए जेतौ तऽ दिले ने बैठ जेतौ हमर बियाह करबी तू तऽ बियाह ना कर- करबा में अखनी बियाह तियाह फॉर्म भरल जाइ छै में मास्टरी हेतै अच्छा। नौकरी नौकरी करबै तब करबै जा अच्छा ले ठीक है तऽ तू फॉर्म भरि के आ तकर बाद हेतै सोचल जेतै मैया गे पढ़तै तऽ 10,000 12,000 महीना के हाँ हाँ एगे हमरा घर में भनसा कए के देतै तऽ 50,000 महीना हम कमा लेबै हमरा छै ओहन बुद्धि हाँ रे बौआ अरे बौआ कोनो चीज के कमी छै भगवान देने के खाना सुन ना बौआ रे सब चीज कए देबो तू अस्थिर रह बुझली ले जाओ हम जाइ छियौ हम ओकरा गोद लेबै जो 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 हाँ ले हम जाइ गोद के छियौ। हमरा खबर क्या हाँ दिया हाँ है हाँ खबर क्या दिया पूरा धूमधाम के साथ में है पैसो कौड़ी लेबी मैया तऽ हम कनी सम्हारि देबो हाँ अच्छा ठीक छै तोरा एकटा कत बौआ तोरा लड़की पसन्द पड़ल हमरा खो पसंद मन सब गद गद करै नहि छै तऽ मन। एकटा होइ छै कि काल्हि कए लेलह आ कहतौ कि हे तोहर बेटीके हम नहि राखबौ तोहर बेटी घर घर बार नहि करै छौ तोहर बेटी नीक बेजा नहि करै छौ तऽ से नहि होना चाही मैया हे आब जमाना हाँ। बदली भए गेलै हाँ। हमे देखलियै पसंद भए गेलै हाँ। जाति बेरादर पुछलियौ एको नहि दाइ गो बाबू नहि। हमरा जाति भाति से मतलब नहि छै देखी पसंद भए गेलै जाति पाति के कोनो बाते बे अथी नहि छै व्यवस्था जो मैया जो हाँ, तू जो बाबू गो लक्ष्मी छै उ हमरा घरे तोरा घरे कोनो भाजा है जोगार लेकिन क्या दिए